राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। बाप रे बा, भगवान के जे नाम लै छी तऽ कते बढ़िया लगे। ओहो राम सिया राम के बाली। की करू, कुछ नहीं समझ में अभी। हम कुट्टी पर राशन पानी सब सटि गेलै, कतऽ जाउ नहि जाउ। रुक जाइ छी, एही गाँवमे राशनके व्यवस्था कर तब होतै। राम सिया राम सिया राम जय जय राम। आइ काल्हि आदमीनो सबके कथी भऽ गेलै नहि भऽ गेलै, कुछ नहि समझमे अभी। कोन जमाना चलि एलै प्रभु। धर्म के नाम पर कोई नहीं आइ काल्हि कुछो दै लागी चाहिए। आइ कह तऽ कुट्टी में जाके कोई 2 रुपया या 10 रुपया दऽ दीते तऽ हम ई गाँव में जाके मांगती। आइ वही से हम चाउर चावल सब कुछ कीन लीती। राम सिया राम सिया। या हमरा ल नहीं है जमीन जाथा तऽ की भेलै, हमरा ल सोना के चिड़िया है, सोना के हैं। आ ये नहिरा में नहीं हमर भाई है, नहीं भौजाई है, हैं? आ एगो जे भतीजा है से तऽ बौरे गेल है, कतऽ है कतऽ नहीं, अयतै आ नहीं अयतै। आ हमर भतीजी जे है ने से जवान भऽ गेलै, बियाह कराब दै छियै, ओकरा बियाह करा देबै आ ई पूरा सर सम्पत्ति के मलकाइन हम भऽ जेबै गाम वाली। हैं हैं हे जवान सम्हाल के बात कर हमरा जरे है भौजाई लगब यहाँ के हैं, बिसरा जाइ छी की अपना भतीजी के हम छियै सब कुछ, मतार बाप भाई भौजाई हैं। हम जतऽ चाहबै ततऽ बियाह होतै। हेलो रू फोन राखू। हैं गए सुन तऽ। हाँ दीदी। कतऽ गेल छलै? चौरी में गेल छलै। मारबै एक झापट नहि, चौरी चाँचर घूमऽ जाइ छै। सुन कथी कहै छियौ, दोसर बेटी जी का अगन बुनली नहीं बन, बुझली कि ने? जे कहै छियौ से कर, नहीं तऽ ई चुरकी हौ नहि उखाड़ि लेबौ। हे आगे दीदी, तू जे कहै छी से तऽ करबे करै छु ने, आ पूरा घरके काम तऽ कहिए के गेल छलियै ने, तऽ चौरी थोड़ी गेल छलियै, खेतके रखवारी करे गेल छलियै, आ तू मारबे पिटबे करै छी खाली हमरा। मारबो पिटबो नहीं तऽ कथी, दोसर बेटी जी का तोरा बस सब दियाओ, लोल पकड़ के सीधे चीर देबो। गई दीदी, तोरा आब भारी लगै छौ ने तऽ साफ साफ कहि दे, हम यहाँ से चलि जेबौ। आइ गे, कतऽ जाइके बात करै छै, कतऽ जाइके? सुन, दिमाग में रखने रहे एगो बात, तोहर बाप जे मरलौ नहीं तऽ हमरा जिम्मा लगा के गेलौ, बियाह होइत होइत तकली में हमर जिम्मा हौ सब, बुझली कि ने? सीधे घेंट काटि के घोर में गाड़ि देबौ, कोई नहीं जानतौ। बियाह जब तक नहीं होय हौ तब तक कतौ नहीं जा सकै छै, नहीं तऽ घेंट काटि के घोर में गाड़ि देबौ, बुझ रखिए। हमर बापे रहे पागल से तोरा चिन्हे नहीं सकल को, एगो फुआ होके तू हमरा पे एते अत्याचार केला करै छी है? बुझैलौ आइ गे, नीक बात सिखबै छियौ, बुझबै छियौ, हैं? जमाना केहन से मालूम नहीं हौ तऽ ई सब तोरा कहै छु, तोरा धिक लगे हो गे, हैं? देखो ठंड जो बजार खसुआ के मोन डरा के धऽ देलक हमरा, जल्दी से खोजऽ पड़तै एकरा लगी लड़का। देखो हो भैया, छौरी चलै छै रास्ता में छाती तान के, हमरा देख के थूक फेकलकै ई छौरी जान के, हमरा देख के थूक फेकलकै ई छौ ए, हमरा देख के थूक फेकलकै ई छौरी जान ए। देखबी ओकर फुटा, तोरा घर में मतारी बहन हौ कि नहीं हौ का? दोसर के बेटी केना छेड़खानी ए, करै छी से? मतारी बहन तो है हमरा घर में, लेकिन हमरा एगो घर वाली नहीं गे, बनबी हमर घर वाली? रे छा रे, एहन बात बजबी नहीं त लकबे धरा देबू, कोढ़िया फुटा देबू का। गे छौरी गे, लकबो धरा के कोढ़ियो फुटा के तो अपन घर वाला बना ले, खुशी खुशी हमरा देह में कोढ़ी फूट जती तैयो हमरा कोई टेंशन न। बनेबी? रे तोरा सन सन छड़ा के घर वाला बनेबी का? चप्पल उठा के मारबू का कोर फुट्टा कहाँ के। 14 बजे छै गे, प्रेम करै छियौ तोरा से के मतलब जे जे बोलबे से से सुनि लेबो, अभिये जे ले जबो तोरा उठा के, कोन सार बचत? चिन्है छियै कि न बम बम डॉन के? पूरा गांव थर थर कपी छै। भला यही में हौ हमर घर वाली बन जो, जीवन भर ऐश करबे। डन हेबे तऽ अपना घर में यहाँ से जेबे के आदमी के हल्ला करियो। तू आदमी के हल्ला कर चाहे पुलिस के बोलो। गाय न चल गेल तू हमरा ठोकर मार के, लेकिन एक न एक दिन तोरा एहि जोकर ला आबे पड़तौ। कते मस्त लगे छै छौड़ी देखे में, अरे बाप रे। दुलारी, गे दुलारी, देखी त। हाँ दीदी। तोरा एक बेर में सुनाई नहीं दे। दीदी काम करे छलियै। कोन एहन काम रहे? जो पानी लेने आ एक लोटा। दीदी लोटा तो आठे है गई दीदी, लोटा तो आठे है, मिजाइलो नहीं कल पर धइल है। ओइ जो अब ढंगी के अब ढंगी अच्छा लोटा यहाँ छे त जो ना बोतल में लेने आनो बदर खसुआ के। ठीक है दीदी, हम जाय छु लाबे। जल्दी लेने आ खसुआ के। ई टोला पड़ोसा के कथी भ गेल है? 50,000 रुपया के जे जरूरी है अखन, खेत के एकटा काम है के करे के, कोई देबे नहीं करे है। कथी करू कुछ नहीं फुराय, टेंशन में छी, टेंशन में, टेंशन दिमाग में हमरा। दीदी पानी लेना। ला तोरा पानियो नहीं सम्हरै हौ? हैं कथी खाइ छै? गू खाइ छै गै तोरा? जे सबेर समझाबै छियौ, सब काम पर निगरानी राख, ध्यान दही, तऽ कथी तू बुझै छी? हैं आगे दीदी, हम जानबूझ के थोड़ी पानी हेरा देलियै, तू ही नहीं पकड़ लिया। नहीं नहीं, हम छी बेवकूफ, मुँह लगबै छै तू के? आँय हमरा तऽ गलती भेलैया, तू कथी कहऽ चाहै छ? बोल न, बोल न, मन तऽ करी एकरा हम काटि देती। हम की करू कुछ नहीं पुराइयो। आय जो चल ना पानी फेर सब, जो जल्दी हसुआ के। एक नंबर के ई कोहिनिया भेल जाइ हौ। एकरा एकरा तऽ बढ़िया से चलनी में आब पानी भरेबै। रुक अरे यार धत तोरी के की हो गेलै बही के, हमरा बुझाय गांजा न छी पीले न दूधम तै पे पूरा शरीर के पाट पुर्जा थाकि गेलै के। साला केकरो देखबो न करै छियै, कहीं जे गजो के व्यवस्था कर लेते हम। बाबा भेजा केकरो भेजा न त ओम त्रम त्रिक। वाह व्यवस्था हो गेली बबे, एकरा पास गांजा के कोन कमी होते। ए बाबा, ओ बाबा ए बच्चा की भेलो कैला एना दिरियाई छै? राम राम बाबा। राम राम, जय सिया राम, हर हर महादेव। हर हर महादेव। कलियो ह हाँ कनी बालक, प्रसादी दहो बाबा भोलेनाथ। है बच्चा, है प्रसादी खाए के ह तो हमरा कुत्ती में आवा ना, और यह देबो प्रसादी, और ये हम तोरा कथी दियो? बाबा चना चूरा तो अपने खा, हमरा चाही गांजा। ए बालक, यहाँ से दूर दूर आ दूर। हम तुमको क्या लगता है गांजा पीने वाला बाबा? नहीं, हम संत आदमी है, हम गांजा नहीं पीते हैं, हम एक बाबा है, बुझे? अच्छा तो तू गांजा न पी छा, चला ठीक है, तू साधुए सही, गांजा तोरा पास नहीं है कोई दिक्कत न, लेकिन ढौआ तो हो, ढौआ दान हम अपने कीन के पी लेबै। ए बच्चा, है हम अपने मान चाह के हम अपन गुजारा करै छी, आ तोरा हम कतऽ से पैसा दियो से कतऽ? हो बाबा हम जने छियै तोरा पास ढौआ हो, मांग चांग के रखले छ से ढौआ हो, तोरा हमरा ढौआ देबे पड़तो। देखियो हमरा ओते जिद नहीं कर आ परेशानो नहीं कर, हमरा जाय दे अभी कुत्ती में। ए बाबा अपने मन से ढौआ तू न देबू हमरा? नहीं देबो। भिरैया तोरा उड़ा दियो ए खोपड़ी। बालक, कि लेबे ढौआ? ए बालक, ई हताबा, ई हता के बात कर, ई खेलौना नहीं, ई कभी चल जाते हमर जान चल जाते बालक। हाँ तो उहे बात हम तोरा कहै छियो ना जान के सलामती चाहे छा तो जितने ढौआ हो सब चुपचाप निकाल के देना तो अभी उड़ा देब अभी ये बालक। लेबे की बालक बात ना, ना। ना ना हमारा पैसा बालक ए, बालक बापू बापू गो बाबा बहुत माल पानी रखा है। हे बालक दे दे पैसा। चल जेबे की मार दी गोली। हे बालक, हे बालक के पैसा दे दे, भगवान के भोग लगभग के पैसा ही नहीं लजो, बात बोझ हमर भोजनो करे के पैसा में। भोजन ए? साधु महात्मा कहीं बेसी भोजन कल के एक दिन तू भूखलो रह जाबा तो कोई फर्क न पड़ते भगवान के, लेकिन हमरा जे अभी न मिलते तो हम पागल हो जा मर जाबा, तोरो गोली मार देबो। चल भाग यहाँ से, राम राम जपित रह, हमर पीछा करे के कोशिश न करिए। हे बालक, जेहने तू हमर पैसा छीन के लगेले ना, ई शरीर तोरा कहियो नहीं काम देतो, हम तोरा शराब दै छियौ। सा आ आ आ बाबू बाबू ओ बाबा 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 ओ बाबा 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 हमने मुझे लकवा मार देला की गर्दन हाथ सब को तुमने सीधा हो गया। बाबू बाबू हमने बुझाइए बाबा ने तो कद्दू कद्दू लग गया। अब अब गए अब गए बाबा बाबा ले जाए पड़ते हमरा हमरा बाबा ले जाए पड़ते बाबा बाबा बाबा। दुलारी रे दुलारी, देखी त जखनो हल्ला करबै सटल रहते घर में। हाँ दीदी कह ना। जाइ छु हम हटिया माछ लाब आ सब मर मसाला पीस के रेडी क के रखने रहिए, बुझले? होती दीदी हम पीस के रखने रहबो मसाला। पीस के जने रखले मसाला त थूर देबौ कल्ला, बुझ रखे हैं, पीस के रखने रहिए। गई दीदी सुन ना। कथी भेलौ? तू हटिया जेबे कह छी नै? हाँ कह ना। त हमरा लगे एगो सूट के कपड़ा लेने है। सूट के कपड़ा आइ तोरा मन बढ़े हौ, ढौआ नहीं कौड़ी आ उतान हो गए छौरी, मन बढ़े हो गए या पेरने नहीं छे। एकेटा है ने आ निहाय सुनाय ने दिक्कत होइत रही ते दुआरे तोरा कहलियो। हम से बात नहीं जानै छी, हमरा लखन ढौआ नहीं हाथ पर, बुझली? नहा ली है आ वही के गायर लिया पेर ली है। ठीक है दीदी तू जो हम नहीं पैसा तो हम कथी कहियो। ठीक है मसाला पीसने रही है। अच्छा ठीक है पीस के रखने रहबो। गई दीदी कोनो हम नहीं बुझे छियौ, तू एक नंबर के कंजूस छी कि तोरा हमरा ला पैसा निकलतौ। ठीक है तोरा कते दशा करे के हो नहीं कह ले। दे दे राम दिला दे राम, देने वाला सीताराम, दे दे राम दिला दे राम, देने वाला सीताराम। भगवान के नाम पर 10 5 दान करू, दान करू अहाँ अपन पाप हमरा नाम करू, 10 20 दान करू। दान के दिन राजा रामचंद्र जी चर के जात विमाना जी, चर के जात विमाना। एक दिन उनका सीताराम को बाबा के लूट लेली, कौन शराब भन में पड़ी भाई। अम्मा भगवान के नाम पर दे दे माँ, लुलवा के देवे ना तो तोरा बरकत हो तू गे माँ, दे दे 10 20। बहुत नीक मौका है, दुलारी से जे एकरा बियाह करा दियौ तो हमर खर्चो बचि जाइत आ घर के कलेश से दूर भ जाइत। रे भिखारी सुन, कते दिन एना भीख मांगबे? एगो बात कहै छियौ, तोरा भीखो नहीं मांगऽ पड़तौ आ नीक से रहबे, एगो काम करऽ पड़तौ। कोन काम? हम सब काम करे ला तैयारी छी। बियाह करऽ पड़तौ। हम तोरा जोरे न करबू बियाह, हम लुलबे ठीक छी। तोरा जोरे हम बियाह करब? सुन कथी कहै छियौ, हमर एगो भतीजी है, बुझलिही? हमरा सन के लुलवा से करतो तोर भतीजी। रे हम जे कहबै से करतै, हम छी गार्जियन, बुझली? हम कथी कहियो तोरा, हमरा बुझाइए कि तोहर भतीजी के बियाह जे हमरा जोरे करबी तो ओकर जीवन बर्बाद हो जतो। न देखी छी हम लुलबा छियै, भीख मांग के गुजर करी छियै। रे तू से कैला सोचै छै कि ओकर जीवन बर्बाद भऽ जेतै? तो अपन जिंदगी के बारे में नहीं सोचै छै। सुन कथी कहै छियौ, कोन? बियाह जे करबे नहीं तऽ 25,000 रुपैयो देबौ, कपड़ो लत्ता कीन देबौ। 25,000 रुपैया हैं। आ कपड़ा लत्ता? हैं। मजाक तऽ न करी छै तू हे, हमरा? तोहर साइड छी जे मजाक करब? 20 बेर कहै छै, हमर गप बुझ ना। तऽ ठीक है, अगर तू सच बोली छै तऽ भगवान के क्रिया, हम तोरा जोरे जबू, लेकिन पहले हमरा भूख लागल हब, बिरयानी खिया दे ना। अच्छा, बिरयानिए खैबे? नहीं, चल होटल में भरि पेट खिया दै छियौ आ तब लऽ जेबौ। ठीक है, चल चल ना, कनका बाँह पकड़ के उठा दे ना, उठो न होइत रही। ठीक। अब चल। अब अब याद ना तैयो के माय के आ, ई ढवा सब समेट ले हमर। कथी कथी करऽ इधर ले। पड़ैया? अगाड़ी बढ़ न, होटल के रास्ता कहाँ छै? इधर। दे दे राम, दिला दे राम। ए, दे चुप। दे। हैं? या अभी से ई भिखारी वाला गेटअप बंद कर, ई गाना बंद कर, बुझलिही कि नहीं? हम मालिक हो गेलियै। या अभी तू गाम वाली रहते, चल चुप्पे चापे चल। ये तोरी के बौको बकले लगैया हमरा बुझाइया। एगो बात बुझ, तोरा राजकुमार कहो, बुझली कि हैं? या तू बझे नहीं उल्टा पुल्टा। दुलारी या दुलारी। हाँ दीदी। या या तो कथी? कथी कहलियै वा? आगे दीदी, ई के है? एना हाथ गोर कैने है, हवा वा तो नहीं मार देने है? गे होबे वाला है ऊ। आगे दीदी, ऊ के हो? अकेला ले लिया अपना घरे, एना ना करी हो से? गे बेटी गे, ऊ राजकुमार है, राजकुमार, बड़ धनिक है, 600 बीघा के मालिक है ऊ। आगे दीदी, ऊ एते धनिक मनिक है तू भिखारी जखा केला बुआई है आ तू एक अकेला ले लिया अपना घरे? गे बेटी गे, ओकरा होय लागी ले लियै या, ऊ तऽ राजा महाराजा होय। हाँ। हैं, तऽ सोचलियै अपना भतीजी के ओकरा से बियाह करा दितियै हैं। आगे दीदी, तोरा एते भारी लागि गेलियो तो लोलवा जोरे हम बियाह करेबही? जो बड़ धनिक है, ओकरा इलाज चलि रहल है, कहाँ दून ठीक भऽ जेतै 2-3 महीना में। गई दीदी, ओहि लोलवा जोरे हम कहियो नहीं बियाह करबौ। You my गए। सोन कथी कहै छियौ, हमरा ला जबान नहि चलै है, जे एक बेर कहि देलियौ तऽ कहि देलियौ। दुलार से कहै छियौ तऽ मलार गबै छै गे। देखी दीदी, अब बहुते सही ले लियो तो बात, अब बर्दाश्त से फाजिल भऽ गेलो। कथी एकरा साथ बियाह कऽ के अपन जीवन बर्बाद करू आइ? अपने मने तू करबी नहि करबी गे? गे करऽ तऽ पड़तौ तोरा मरलहवा बाप के, तू तऽ तू ही छै। अच्छा दीदी, तो सबटा बात हम बुझि गेलियो कि तोरा धन संपत्ति चाही, नहीं तो तू एक बेर जी कह के देखते, हम पूरा धन संपत्ति तोरा नाम पर कह दितियो। देखी दीदी, एगो अच्छा इंसान जोरे शादी बियाह करा देबी तो हमरा कमाइयो के खिया सकी है, आ लुल्हवा जोरे बियाह करबै तो हम जिंदगी भर खुश रहबे आइ? तू दुखी रह या सुखी रह, गोई से हमरा कोनो मतलब नहीं है। जेकरा हम पसंद कयने छियै ओकरा जे तोरा बियाह करऽ पड़तौ तऽ करऽ पड़तौ। आइ गे दीदी, एगो बात कहता, तोहर अपन बेटी रहितौ तो लुल्हवा जोरे बियाह करा देती? केनको तो सोची ना हमरा बारे में। वो आदमी नहीं है आय? कते नीक आदमी है के गे, पून हो तो पून भकली, दिमाग नहीं हो, भागवत नहीं सुनै छै गे। एकरा जे जे बियाह करबिही नै तऽ बड़का पुण्य मिलतौ, 4 जिला में नाम चलतौ, बुझली कि ने? आ स्वर्ग में जेबे मरबे तऽ हे। देखी दीदी, हम पुण्य कमाए के नहीं है, बुझली? अपन जीवन बर्बाद नहीं करे के लुल्हा जोरे बियाह करे के। हम नहीं करबे लुल्हा जोरे बियाह। बड़ तोरा हम दुलोर को लेलियौ। हम नहीं चल हमरा करबे दे। लुल्हा जोरे बियाह। जाना चल अथी। गई दीदी, कतऽ लऽ जाइ छी कह ने गई। चुपचाप चल न, चुपचाप। ए लुल्हवा, चल अथी, चल न, चल अथी।